देखी त केहन भंटा उठा के लड़कै जाय है बड़का बाजार आ लबै है एक पौआ भंटा। कही त एक पौआ तरकारी कहूँ अनल के घर में तो मन तो पेरा जाए। करबै गुजारा कोना कहे सखिया करबै। कथी कटै छी गै? भंटा सब्जी ला कटै छी। बाप रे बाप, कोन दली दर पेट में हो तोरा गै? चार चार गो भंटा लऽ कऽ कैला एलही या? तो चारिटा अनने छियै त कथी करू, एक पौआ उठा के अनै छियै। एक पौआ के बात नहीं है, एगो भंटा ले एगो आलू ले रह दही, एगो हरियरका मिरचाई कनिका झोरा कनि करू धऽ दियही। एक साँझ भऽ गेल आँय, बचा के खो, बचा के कनि उड़नी फुरनी जकाँ कर। एते से भऽ जेतै? भऽ जेतै की? अहाँ नहि खेबै मतलब? गै हम कैला नहि खेबै, ओकर चारि फक्का कऽ दही, दू फक्का हम खेबौ, एक फक्का तो खै, एक फक्का हम रातिमे खा लेब। गै माय गे, कंजूसियो के हद होय है की? एते मखटी नहि बनू कहि देलियै। मखटी हम तऽ नहि, कंजर आदमी। कने हर बहे से खर खाय आ बकरी खाय अचार। हाँ, बकरी प्रेग्नेंट है तऽ अचार नहि खेतै। तऽ बेसी ने प्रेग्नेंट कर मरबौ नाक पर अखन तऽ घुमा देबौ हम। ओते तरकारी एके बाजी केना करबी? देखी बचा के खो, 10 रुपया के सामान आनै छी ओकरा 10 दिन बाँटि कऽ खो, देखी कते बरकैत है हाथ पर। सीधा सीधा कहू ने, भुखले रह, हमरा औकात नहि तोरा खियाबऽ के। बिना खेनहे हाथी जकाँ भेल जाइ छै, खाली सूढ़ नहीं होने तो हाथी से कम दर्जा है। हे बेसी जे हसी हम मन नहीं बाजू। पूरा सामान नहीं चीर एके गो के बनो चाहे एना कर न, एते जा कटबी त फेकाइए जतै। आगि ने घुसिया धय एकरो थुरि के सिलौटी पर चटनी बना दे, चटनी भात एक सन के लोग ई। My आय कहलियो स्कूल के फीस दे ना 1000 रुपया कल के देला। अरे गदया कोन मास्टर कहल कर? हेड मास्टर त 1000। हां ओकर बाप हजारी देखने है, 1000 मांगे ही के कही त हम कत से दियै? त स्कूल के फीस मंगल के त कहियै अखनी नहीं, आ फीस के बात कर देब नाम कटा देबी जाके स्कूल। एना बेटा केला जन्मेलियै? नहीं जन्मेती आय, नि पुत्रा भ जैती नि पुत्री भ जैती सबसे नीक। बच्चा हेतै स्कूल में नहीं पढ़तै। देख ले हमरा याग जे लेसलो मन में त वही आग से धू धू के दुनो मतारी बेटा जरि जेबै से कहि दै छियौ। आय हो परीक्षा के टाइम चले ले, आपने तो परीक्षा तो फेल कर देते ना। फेल कर देते नामे हम कटा देबै। 1000 मांगते हम बर्दाश्त करबै? एना करै छियै हम जाइ छियै 10 गो रुपया ल जो बुझलै। हाँ। आ कहियै अखनी पैसा नहीं है औतै त धीरे धीरे देतो। 10 गो रुपया में तोर बापो है तब पढ़ौ ने तोरा। मोर हम बाप जेठी बात कइले कि ना रोकले नहीं। सही त कहै है ना वो। कथी 10 रुपया में हेतै? गो त हम कत से हजारी लाउ? हैं हजारी के हजारी हम बेटा बेटी में खर्चा करता बिलैटे जायब हम। ओहन खर्चालू हम नहीं छी जा छिल्ला वाला 10 रुपया। कोई जन नाम कटा देती स्कूल से तब की करबे आप? किस्मत फूटल छलौ से एहन के घर में पैदा भेले, कंजरी आदमी के घर में। रे बेटा कथी 5 रुपया ले। हाँ आ जो सर के कहिए सर गरीबी हालत है या ना। हाँ जा ढौआ कौड़ी नहीं है। यो ढौआ है तो कल नहीं दै छियै है न। कत गेलो कत गेलो बढ़ने मार के हम राखि देबौ से कहि दै छी। 5 रुपया में परीक्षा दे देतै? कहिया ही जोना नहीं कहतो तो हम जाकर नामे कटवा देबै। जो तू ही अभी दिह, हम नहीं देबे। बेटो बापो अनपढ़, माइयो अनपढ़ आ बेटो अनपढ़, ले अनपढ़ के खानदान। आ तू जा कुछ कुछ सिखा देबी त नहीं होता। हमरा यबै है बेकार ने स्कूल जाही एते मोट मोट झोरा लक। वो झोरा हमर मालिक के बेटा देलकै तै दुआरे त हाथे में बैठ के जीते। एना कर तो खाना बनवा। हाँ। हम जाइ छी मास्टर से एक टक्कर लड़ि के हम एबै तो एकटा भंटा के। हां होते एगो भंटा के बुझलै। आ कनिको झोर झार रहतै छड़ा कते खेबे करी ओही ने भऽ जेतै। हां होत। हां दुनिया में एहन आदमी हम एते कंजर मखटी आदमी कहियो नहीं देखलियै। हे भगवान कहिया एहन आदमी से छुटकारा मिलतै की जाने गेलियै। जाइ छी बनैबे नहीं करबै तो। रे छौरा रुक ना आबै छी, इहो बाल बच्चा नहीं हमरा तो कपार पर बैठ गेल है, सुहाय नहीं हमरा के। एक तो घर में एगो फूटल कौड़ी नहीं है, दोसरो से मांग मांग के घर चलबै छी आ बुझाई वो हन। दीदी हां बैस न बैस न, कथि भेलै? काम छलै कनी हमरा से। हाँ कथि? 500 रुपया दूनो कनी पैसा होते तब न देब, कत से देब हम? तो गे my गे, यहाँ के कोठा वाला घर हब आ तैमे केना करै छी? अभी तक काम हब, हमरा पैसा के बड़ जरूरी नहीं है। गे my गे, केना कथी बात है? पैसा मांगल आयल 500 रुपया। गो दैया 500 रुपया हमरा गाछ है जे गाछ डोला के दऽ दियै। सुनलियै? तऽ पैसा मांगै छी तऽ हम कहाँ कहै छियै भीख मांगै छी? हमहूँ तऽ कहै छियै पैसे दिती, रहबे नहि करै तऽ कतऽसँ दियै? अहाँ सन मखचूस तऽ कोइ नहीं है। ये मखचूस ने, हम दिलदार छी, ईंटा छोड़ा के लऽ जा। हमरा ईंटा के कोन काम हबा से? नहीं है ढौआ कौड़ी, अखन अपने हम बड गरीब छी। जा नहीं नहीं यौ नहीं मिला के कोई नहीं है। आ ये कथी मिला के? नून तेल मिला के कहतै। जाउ नहीं जतऽ से एलियै ततऽ जाउ, पड़ोसिया के कहू हम नहीं देब। जाउ नहीं है। दोसर चीज बात कहू, एक बूंद खून लऽ लेब हम दऽ देब, लेकिन ढौआ के बात करब तऽ नीमन नहीं हो। खून लऽ के हम कथी करब? जाहिके काम होबे से देबे नहीं करै छी, हमरा और से जरूरत नहीं पड़त अहाँके। जाउ ना जाउ ना, हमरा नहीं पड़ैया ककरो से जरूरत। देखै छी हम। देखी तोरा कहि दै छी, बेसी साइड घाट जे रखबे तऽ हमरा से खराब आदमी तोरा नहीं भेटत। ओहना अहाँ से खराब भेटलो नहीं है आइ तक ना। हाँ अड़ोसी पड़ोसी से मदद नहीं करबे एक दोसर के तऽ केना हेतै? आइ ओकरा जरूरत है तऽ अहाँ मदद करू, कल अहाँके जरूरत पड़तै ओ मदद करतै। हमरा नहि ककरो से जरूरत पड़ल। भगवान के कहै छै भगवान ई अपन हाथ जिंदाबाद, कमाएब खाएब। हाँ जाउ तो अहाँ से के जीत सकतै? तो अब बेसी दोस्त आ महीम में नहि लाग से कहि दै छी। हाँ हाँ बात बची। तोरा अछैत में हम कोन दोस्त आ महीम लगा सकै छी? तो बेइज्जती होइत हमर। गै दैया गै दैया गे my गै गै कथी भऽ गेलौ हमरा गै गै पूरे गिरह गिरह सब दर्द करैया गे my गै my गै दैया गै गै राइते सब मन केना दन करैया, कते बर्दाश्त करू, कुछ नहीं पुराइया, माथा दुखाइया, देह हाथ गै दैया गै दैया गै my गै my गै my गै। अरे दैबा रे दैबा गे मर गेली गे गे my गे घरे मोगियो नहीं होय, केकरा कहिए? कनिका ससारि दितै तऽ ठीक भऽ जितै गे। तोर जबानी चौदेसी बोल के मर गेली गे। भैया हाँ भैया की कहै छै रे भाई? बाप रे बाप की भेलो? अरे रे भाई रे भाई रे भाई जल्दी से फूल के बजा दे रे, कतऽ गेलियै कतऽ नहि? भौजी रहो घरे? नहीं नहीं हमरा दर्द से पूरा देह पारने जाइया। आ छोरा भी वो स्कूल गेल है। कन्या बर्दाश्त कर, हम देखी छी बारी उरी में होत बजे नहीं बजे नहीं बजे नहीं जल्दी सा गई दैया गई के हो न हुराबा गई my गई my हे गई मर जाब गई गे कतऽ चलि गेलै गई बौकी गई my गई। एक पूरा जमीन में पूरा खेत में दरार फटि गेलै, दमकलो लगा के पानी। ए भौजी नहीं कथी कर छी यहाँ? कथी कर छी? खेत देखायल छी। कथी भेलै? खेत है देखू, ओए भैया दर्द से छटपटा रहल हब। दर्द से? हाँ। कथी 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 दर्द करे? ओंघरिया मार के पूरा पेट में दर्द करिया। आओ हो ये भाई हमरा पते नहीं है भाई, कहबो निकल के मर गया हमरा यो। आ घर में रहबी तब ने कहतै। पते नहीं है तो हम नहीं जानली बौआ एक। भौजी आ भैया पर ध्यान नहीं दै छी, खाली काम पे ध्यान दै छी। देखियो गई दैया गई दैया गई ये कथी भेलै? गई my गई खूब ए हमारा दर्द कत पेट में? पेट ने हटी हटी गिरह सब पूरा कनकनाइया गई दैया गई। हमरा हम जानबे नहीं केलिए, नहीं तो दवाई आन देती। सुनू ना सुनू ना कॉलेज चलू ना, डॉक्टर ल चलू कनि चेक करा ले। बाग जो हम डॉक्टर ल नहीं जेबे। हे एना कर कनिका जाइत दे, कनिका कनिका जाइत जतला से ठीक है त एते कुहरै छी अहाँ। हॉस्पिटल नहीं जेबे त ठीक केना होती कहता? हॉस्पिटल अरे हॉस्पिटल जेबे त कते ने ठीक भ जेतै रे, कते ढौआ लगतै? हम डॉक्टर त नहीं छियो, लेकिन मोटा मोटी 50,000 तक में भ जतो। 50,000? हां छोड़ दे छोड़ दे, हम नहीं जाबी, हम मर जाबी एहिठाम। गई आ गए केहन आदमी हो भौजी भैया? बुझै नहीं छी एक नंबर के कंजर आदमी। आइयो यौ जानो से बड़का आ गेलै पैसा यौ। गे त एगो राति दर्द के दवाई देतै हमरा, हमरा से 50,000 ल लेत। अब अंदर में की खराबी है सीटी स्कैन करतै, पूरा शरीर के हड्डी के स्कैन करतै तब ना। छोड़ दे नहीं हम स्कैन त स्कैन करबै छी मर जाबे एना में। हैं एना कर गरम पानी में कनिका हरदी खौला के the they पीबै छी मन ठीक भ जेतै, लिख मर जेतै। हैं भैया के बात में रहब ना तो भैया के नहीं ठीक होय वाला हब। अहाँ अपने सोचू आ कुछो करू न छोड़ू एकरा। ई मर जाबे त चाहबे करी हमरा विधवा बनावे चाहै छियै। अरे छड़ा रे कान ने भर तो निकल तो निकल ठीक भ जेतै। ओ कान भर छी के बढ़िया बात कहै छियो नहीं सुनबा। नहीं जेबे हम कोनो हॉस्पिटल नहीं जेबे, ओते दवा हम कत से लाइ बिलेट जाए। तो दर्द में छटपटाउ कुहुरु एने बिलेट जाए हम तो कनिका गरम पानी में नून द के the they गए। हमरा कह के छलो हम कहलियो बुझला, बात बाकी तोहर इच्छा। आ भौजी अहूँ बुझ लेब हम जाई छी। कुछो नहीं पुराई रे कहना दुख। ये चलू ना अस्पताल चलू ना, बात मानू ना। अस्पताल जाय छी त खर्चा तोहर बाउ देतौ। त एना कुहर के जिंदगी भर रहबै। कहै त या गै नस दुखा ले जाय। करा लेने आबै छी सुतू आराम से। ले रे या कर हे भगवान हे भोला बाबा हे भोला बाबा तोरा चरौना देबो हमरा दर्द ठीक क दा या दुर्गा महारानी जोरा जोरा खसी देबो हमरा दर्द जाके खसी के ढुआ पर 5 रुपया के लरू चढ़ैबा या दुर्गा महारानी या दुर्गा महारानी हमरा ठीक क दा। कथी वाला बा? अरे बेटा रे बेटा रे बेटा पूरे देह दर्द करैया जतना दबा न दबा न। कथी वाला से? मतर के हला करी मरै छियो। My my गई हां हल्ला करे हो आबै छियो। चल वही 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 दाब कनका डॉक्टर ल चलो ना। डॉक्टर तोहर मौसा ह नहीं आय मंगनी के करतौ इलाज हमरा ढौआ नहीं आ जे इलाज कराए एहिना ठीक भ जतै। आइयो कहै छले परीक्षा फीस दै ले। कथी परीक्षा फीस? हम अपने भरै छियै ओकरा फीस हम दै छियै बड़का बड़का। कारा पिउ गरम है कनी फूक कहै छियै रे तोर बाप के कि चलू कहि के अस्पताल त नहीं मानै देखै छी हे पैसा के कारण से केना तो ल जाय न त नहीं मानै त हम कथी उठा के ल जाय केना त ल जा तो आराम बुझाइ है। हट सुता दे सुता दे सुतु आ सुतु आ सुतु सुतु के देर आराम करू तै के बाद देखल जेतै। लियो आराम करू बुझलियै आराम करू चल चल खाना खाऊ आराम करू खाना खा। गई माई गई माई केना ठीक होतै गई दैया गई माई गई। फेरो हती दुगो बात कुछो नहीं। ये दीदी सुनली से भैया के मन खराब है। ये बड़ा मन खराब है कमजोरी से पूरा लोथ भ गेल है। केनाहियो के ओकरा दवाई करा दिउ ना। मानते तब ना दवा के नाम सुनते ओकरा याती उठै है बुझलिए बड़ा मखठी है। से त हइबे भैया कंजूस एना करू ना कर्जा ल लू ओकरा दवाई करा दिउ आ यहाँ झूठ बज देबी भैया ल। हां वही के त घर वाला है नै से त है की कहू हमर त किस्मत फूटल है पहले से ऊपर मखठी है के तो अब वो नहीं करऽ पड़तै कथी करू अंतिम उपाय वहे है। लू जाय छियै खाना दिअ पड़तै ओकरा। हमरो का गोबर पैसा ये सुनू ना उठू ना चलो पड़त अस्पताल। नहीं जेबो गे कथी ला नहीं जेबै? दवा हम कत से लाएब नहीं जेबो। दवा नहीं लागतै? हां आगे पूरा इलाजो भ जायत आ ढौआ नहीं लागतै। कइला कोनो कथी के डॉक्टर कोनो हमर समधी है से मंगनी करतै? समधी नहीं है डॉक्टर ओ त गेलै ना अस्पताल में त डॉक्टर चिन्हे परिचय के पकड़ा गेलै बुझलियै। आ अहाँ के गीत के बड़का फैन कहै छलै हम लडुआ के बड़का फैन छियै कहाँ दुनी अहाँ एकटा दूटा गीत जे सुना देबै ना कहाँ दुनी फ्री में इलाज कऽ देतै। गीत सुनेबै त चल चल वही चल गीत कैला हम त गबिते जेबै दुखो में में गीत गाबि कऽ जेबै तब हम इलाज करेबै। चलू चलू चल जल्दी से। उठू तऽ। कोन गीत सुनते गए? आय कोन गीत अपन सुनते? सोहर समदान गा देब। चल। सोहर समदान। हाँ हाँ बरसा ना लगई हमारो दर्द देहिया बड़ा कमजोर भेल रे। ई गीत गाबि देबै? हाँ चलू ना, बढ़िया बढ़िया गीत गाबि दे, फ्री में भऽ जायत। चल। लाला ना रे चाहिए रे सुइया पड़ल हमारा पेट में दुख हमारा दूर भेल। हाँ हाँ ई गीत गाबि देबै? हाँ चल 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 चल, इहे गीत गबै।